बढ़िआँसँ घरे रह, बुझलियै? हम जाइ छी बाजारसँ, अबै छी, घरमे तरकारियो नहि कथू। आ सबसँ पहिले तरकारी किनऽसँ पहिले हम पुलिसके कम्प्लेन करबै। एकरा सबके एते हिम्मत भऽ गेलै जे हमरा आ तोरा बारेमे अति साजिश देखा कऽ रचत। मौसी, तू कथी पुलिस सबके झंझट में पड़ै छै? तू नहीं जो, हम तोरा नहीं जाय देबो। आ कोई कोनो साजिश रची तऽ रचे दे, आब हमरा ओहिमे नहीं पड़ऽ के है, तू नहीं जो। गे, तू केहन बात करै छै? ओ डिठेदानी कहि रहल है से ओकरा सबके नहीं छोड़बै, ई कऽ देबै, ओ कऽ देबै। ओकरा एक रत्ती डर भर नहीं होई आ हम ओकरा डर से डरा कर रह जाओ, छोड़ दिया। देख मौसी, हमर बात बुझ न, एहि दुनिया में कोई है तऽ एकटा तू छै हमरा लागी बाँचल। आ हम नहीं चाहे छी कि फेन कोनो एहन चीज होय कि तोरो हमरा गवाबऽ पड़े। मौसी, गोर लगै छै, नहीं जो न। गे बौआ गे, तू पागल छै जे हमरा केओ कथू कह लेत? कथी हम ओकरा सबसे कमजोर छी? आ एकटा बात बुझि ले बेटी, तोरा लागी हमरा अपन जानो दिअ पड़तै तऽ हम दऽ देबै, लेकिन तोरा हम सुरक्षित रखबो। ए मौसी, तू अभी एकरा सबके बढ़िया जकाँ नहीं चिन्हने छी। ई सब इंसान नहीं, जानवर ही जानवर। आ ई सब केहनो हद पार कऽ सकी, कुछो कर सकी। ओहि के लाग छै, तू नहीं जो, हम तोरा नहीं जाय देबो। तऽ तोरा की बुझाइय, हम ओकरा सबके डरसँ घरमे नुका जाउ, बिल्लूमे ढुकि जाउ? हम ओकरा सबके कमजोर छी? तू नहीं डेरो बेटी, आ तू हमरा ओते टेंशन नहीं दे। देखी, आइ जे हम पुलिस के नहीं कंप्लेन करबै आ काल्हि भी ने कोनो हादसा हेतै तऽ पुलिस की कहतै जे अहाँके जब जानकारी छल कोनो बात तऽ हमरा कैला नहीं कहली? तखन तऽ हम की करब से कह। मौसी, तू बात कैला नहीं बुझै छी? पुलिस आ प्रशासन कुछ नहीं कर सकी। सब ई ढौआ के भूखल, सबके ढौआ दही तकरे दिशा भऽ जाइ। देखै छी, वा गेलै जेल, कथी भेलौ? छोड़ि देलकै ओने। तोरा तखन से कहै छी, हमर बात बुझ ना, कुछो नहीं होतौ। तू कैला चिंता करै छे? उ जे ढौआ पर छूट गेलै तऽ ओहू से बेसी ढौआ हम देबै। आ हम जे करै छी से हमरा करऽ दे। बेटी, तू घर में जो आ सुरक्षित रह, आ हमरा तू जाय दे, बुझली ने? तू हमरा नहीं रोक। तोहर गोर लगै छी, हम नहीं जानब, बात बुझना हम। गे, तू केना नहीं हमर बात बुझै छी? हमरा कुछ नहीं होतै। तू हम तोरा नहीं जाय देबो, जो नहीं जो। आ कहि दै छु बौआ, हमरा पीत नहीं लहर। तू छोड़, तू घर में जो। हमरा कुछो कैले, लेकिन हम तोरा नहीं जाय देबो। ये हमरा कुछो नहीं होतै। ककरा आते हिम्मत भगले से हमरा कुछो करे? तू घर में रह आराम से आ हमरा जाय दे तू। आ हम ओना एते नहीं हम रहबो। मौसी गाय, हम कतनो कुछो कहै छी तैयो केला नहीं मौसी हमर बात बुझे। ई बुढ़िया तैयारो नहीं। घरमे नहि मर्दाबा के जी टिकै छै आ नहि छौड़ा के जी टिकै छै, दुनू रहै छै फरार। आ ई नहि कहै छै जे घरमे बैसल रहै छियै तऽ काम धंधा किनका कऽ दै छियै। कल पर एते घास सब लगल छै, आँय, पानि नहि जाइ है खदियामे। कोदारि लए कऽ कनिका एकरा अथी बना दैतियै तऽ पानि तऽ जैतियै नहि। सबटा घिना के धऽ देने छै, खा है भात सबटा कले पाइप के फेंक दे। पिलुआ सब कल पर खद खद करे छै, एक रति ध्यान नहीं दे है, सबटा हमरा भरोसे रहे। भऽ गेलै टंडेली मारल, घर में कोनो काम काज नहीं छै, खाली घूमे पर रहे है। ए कथी घूमब हम अहाँके कपार हैं? जतऽ जाइ छी ततऽ रास्ता नहि चलऽ दै लोक सब। जेकर घरवाली के पुलिस पकड़ि कऽ लगल रहै, थूनामे रखलकै, आ कोन इज्जत बाकी रहि गेल छै, पहिले कहू तऽ हमरा। हम थाना गेली तऽ अहाँके इज्जत डूबि गेल, आ बेटा संगे जो मौगी सुतल रह तखन कथी अहाँके इज्जत नहि डूबल? ए अहाँके दिमाग में कीड़ा फड़ल है, भूसा भरल है। भूसा अहाँके दिमाग में भरल यऽ, हमरा सुतल नहि। सुतायल गेल रहे से नहि बुझै छी अहाँ? अहाँ ई सब किछु बुझू, हम बुझै छी कुछ? हम तऽ मूर्ख चपाट केकरा छी। केकरा बात में पढ़ि के बिगड़ल जाइ। ए हमरा घर के कोनो पुरुष नहि गेलै आइ धरि थूना, हैं? आ महिला भऽ के गेलियै थूनामे, सौंसे गाँवके लोक थू थू करैए हमरा, हैं? केना रास्ता चलू से कहू तऽ। ए हम जे भी करै छी ना, घर परिवार के भलाई के लागी करै छी, बेटा के जीवन के लागी करै छियै, बुझलियै? अहाँ बीच में दीवार बन के खड़ा नहीं हु अहाँ। एह, ई कारण जे करै छै से घर परिवार के नीक के लेल करै छै, भलाई के लेल करै छै। है ओहन भलाई नहि चाही हमरा। आ एक बात हम कहि दै छी, आब हमरा से बर्दाश्त नहि होइए। बेसी जे एम्हर ओम्हर केली ने तऽ सोझे थोपियाबऽ लागब। बस हाथ पैर समेट के रहू। हे अहाँ चुपचाप रहू, हमर माथा नहि सनकाउ। आ ओहि मौगी के जे अहाँ तारीफ पर तारीफ करै छियै ने, ई तारीफ हमरा लए नहि करू, नहि तऽ हमरा से बुरा इंसान ने अहाँके कोनो नगर में नहि भेटत। हम जे कहि रहल छी ने से हम सही कह रहल छी। चुपचाप उठि कऽ जाउ, अहाँ अपन काज काम करू। है तोरा दिमाग में तऽ गोबर भरल, दोसर के दिमाग से तो बात बजै छै। है तैं तऽ अहाँके दिमाग में नहि भरल हेतै तऽ करै छै काम काज। दोसर के बात लऽ कऽ उड़ैत रहत। हमर बात एकरा कहले सोहाते, हमर बात एकरा कुत्ता लेखा काटे है, आ मौगी के बात बड़ा रसगर लगे है कोई फुट्टा के। जा जाइ छी जल्दी हाट बाजार कऽ लेब तरकारी तऽ लऽ लेबै आ चलि जेबै। सब बात हिम्मत भऽ गेल जे दिने देखारे हमरा मरबै। छोड़ दो बौआ, आगे गोर लगे छी। अहाँ सबके हम की कहलियै, छोड़ दो बौआ। ए तोरा बड़ शौक हो ने दोसर के बचबऽ के लागी, अपने आप के शेरनी कहै छी, हम शेरनी छी। आइ देखै छी तोरा की बुझबै। ए अरे तब पकड़। हे छोड़ दो बौआ, हे छोड़ दो। हे, अहाँ सबके हम कथी कहलियै से कहू तऽ, कोन गलती कहलियै? ला चल। टेंशन नहीं लिए काकी। पानी। काकी। पानी। अहाँ ठीक छियै ने? आँय? पानी। चलू पहिले हॉस्पिटल चलू, चलू उठू। पानी। उठू उठू काकी, पहिले हॉस्पिटल चलू काकी। दिमाग केना पूजा के थाली गिर पड़ले हाथ में से, तऽ बड़का नट हो गेलै, जरूर कुछो होय बला। केना कऽ हमरा हाथ से पूजा के थाली गिर पड़लै। कहीं पूजा के थाली गिरी तऽ अशुभ होइए, जरूर कोनो ने कोनो घटना घटित रही। हमरा तऽ डर होइए बड। भगवान कहू हमरा मौसी के साथ कुछो गलत तऽ नहि भऽ गेलै? मौसी, हम कही चली मौसी के कि नहीं जो, नहीं जो कतऽ वो। हमरा तऽ बड टेंशन होइए। भगवान तू रक्षा करिया, हमरा मौसी के कुछो नहि होइ। हमर तऽ जीव बड़ घबराइए, हम कतऽ जाइ, ककरा लग जाइ, हमरा तऽ कुछो समझमे नहि आबै। हे भगवान, हमरा मौसी के तू रक्षा करिया। हाँ, कथी भेलै भाभी के? कैला कोनी है? हमरा मौसी के कुछो भऽ जेतै तऽ हम केना करब? भौजी ये कथी वाला केला कनी छै? देखियौ ने पोठिया, हम पूजा करै छलियै आ हमरा हाथ से पूजा के थाली गिर पड़लै। हमरा तऽ बड़ डर होइए, कहूँ कोनो अनहोनी नहि तऽ भऽ जेतै। अहाँके मौसी कतऽ हबा? पोठिया, डर वाला तऽ इएह बात है कि हमर मौसी बाजार गेलै, कहूँ ओकरा साथे कुछो भऽ नहि जाय। हैं, हमर मन बड़ व्याकुल होइए, हमर मौसी केना होतै? एक्शन। भौजी अहूँ कोन दुनिया में जी छी आय? हवा तावा बह हाथ से गिर पड़ल होय थारी। ये भौजी अहाँ नहीं कानू। अहाँ कहै छियै तऽ कोनो घटना उटना तऽ नहि होतै ने? ये भौजी अहाँ ओते नहीं घबराओ, कुछो नहीं होते। अहाँ जाओ पहले, उठू उठू तऽ। हमरा डर भऽ गेल छल। नहीं डेराउ ना, अबे करत अहाँके मौसी। जा कतौ अता पता नहि, की करै छै नहि करै छै समझमे नहि आबैए। हमरा तऽ दिमाग खराब कऽ के धऽ दैए। गुड़िया, गुड़िया गे गुड़िया। कथी भेल हो मौसा? केना गला फाड़ फाड़ के चिचियाइ छ? है गे, पूरा टोला खोजि लेलियो, कतौ नहि देखै छियौ। कतऽ गेल छौ? घरमे सुतल छौ कि तोहर मौसी? घर में सुतल रहते त हमहूँ सब छलियै घरे में। नहीं है मौसी घर में। ई हमरा जियऽ नहि देतै की? एकरे चिंता से तऽ हमर देह गलल जाइए। कतऽ जाइ छै, की करै छै, एको बेर पुछबो नहि करिए। हे, हमरा बुझाइए फेर ई कोनो कांड करतौ, समझेबही से नहि छौ। आइ हो मौसा, तू ओकर घर वाला छ त तोहर बाते नहीं सुनै छ, आरो हमर बात सुनते उ? गे बौआ, ओ हमर बात नहि सुनै छै आ कोनो ने कोनो कांड जाके फंसा दै छै। काल्हि के दिन में जाके हमरा भोगऽ पड़ैए, पाइयो के नाश आ सपनो परेशानी। ई बात तोरा ठीक लगै छौ? आइ हो मौसा, हमरा एगो बात कह त, मौसी के गाड़ी में तू त बिलाई रही छ बनल आ हमरा लगे छ पीत झाड़, मौसी के गाड़ी में उहे बात बजबो त नहीं होता? गे केना बजियौ? हैं, बजऽ देतौ तब ने। एकोटा बजल बात नहि बजऽ दै छै। बुझाइए हम ओकर से बियाह कऽ के गलती कऽ लेली, बुझला कि ने? रे, लोक संपत्ति के बचाइ छै, बढ़ाइ छै, आ उ तऽ सब बिलटाइए में लगल है। ठीके छै, मौसी अयतै तऽ हम कहि देबै मौसी के। मौसा के केला एना बिलटाबै छी? नहि गे बौआ, कैला के मौसी के नहि कहिया। तोरा हमर बात मिल है ताहि दुआरे तोरा कहलियौ, बुझली ने? बरू की खेबा से कह, हम बाजार जेबो तऽ ले लेबो। है, खैबै तऽ नहि, 2000 रुपया दऽ दिह। पाइए लेबही? हाँ। अच्छा तऽ लेकिन मौसी के नहि कहिए बात। हाँ, नहीं कहब। ला, हम जाइ छियै तऽ। हेतै, ले जो, खाना उना हो तऽ दऽ दिहे। बाप रे, ई तऽ मौसियो से महग आइटम है, 2000 रे। ए, खानदाने में गेल छा सब।